नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देबै। हौ ले तऽ कुर्ती कपड़ा सी दियौ तऽ। केकरा केकरा लागी सिएबै, अपने लागी? हँ। केना सियै छियै से? केना सियै छियै? 500 टका पड़ै छै, नहि बुझै छियै? आइ काल्हि तऽ बहुत खसाइए देने छै दाम। यौ 500 रुपया कहाँ ऑफ लैया? सीजन छै, देखियौ, ऑफ सीजन मे ऑफे सीजन के पैसा लागि छै। आ लगन हम घरमे 250 टका मे सियाबै छी की? लगन चलऽ लगत ने तऽ 700-700 रुपया लै छै कुर्ती सरमाल के। टेलर के नामे सुनि कऽ ओते दाम कहि दै छियै अहाँ? आँय? से नहि, से नहि होइ छै। बोलो सब कुछो नहि बाजू। राधे टेलर तऽ हमर बुझले छै, चौकस फेमस टेलर छै। हँ, ओ बुझले राधे टेलर छै ने फेमस। हाँ। फेमस पर नहि जाइ छी हम। तऽ? हमरा काम पूरा ठोस छै। यहाँके जे कहि देब एते रुपैआ, यहाँ जे डिजाइन मांगी, हाँ। मन पसन्द नहि भेटल तऽ कथी लए हम टेलर चलबै छी? नहि तब टेलर छै एकर मतलब कि 300 रुपया सियौ ने। कहू तऽ अहूमे होइ छै मर मलाइ, नहि प्रॉफिट होइ छै, हमरो सबके खर्चा पड़ै छै। छोड़ि देने सी देबै तऽ लइयो के जाइ छी। कतौ हे, कतौ नहि कम मे सी जा। सुनू, आब एलियै तऽ भोरे भोर तोरा तोरा राम का नाम रूप बहन तोरो सगुन थाकै छै। चलू, 50 टका कमे देबै, की करबै? 300 रुपया देब, ओहिसँ 1 रुपया बेसी नहि देब हम। हँ। एके दगे आब क्रिया नहि खा लियौ यहाँ, सेहो बात छै। क्रिया के बात नहि छै यौ, जे आदमी जे है सीते जे उचित दाम तऽ टेलर वाला वएह ने लेतै। 200 रुपया तऽ आँय? रोज के 300 सियाइ। टका बहुत 6 टका लेतै तऽ कम उचित वाला बात भेलै से कहू तऽ? 500 कम, 450 दियौ ने तऽ। 450 नहि देबै, 300 देबै। 300 मे सी देबै तऽ कहू। 300 रुपया मे सी देबै तऽ सी दियौ, नहि सी देबै तऽ छोड़ू बात। चलू, भए गेलै, नहि कोनो बात छै, हटाउ। लेकिन घाटा लगै छै एतने मे नहि नहि हमरा लगै सबके। छै, नहि लगै छै, तो नाप लू कथी। यौ नहि, हाइट देखलू यहाँके कते छै? पूरा सीधा करू ने। ए तब तऽ भेलै, तब तऽ भेलै। पिन्है नहि छलियै घरमे कि अहाँ जीन्स आ भेस्ट चलै छै? जीन्से भेस्ट पिन्है छियै तऽ आब खाली कुर्ती सलवार पिन्है के मन रहै, सूट सलवार तब एलहुँ अहाँके नहि। टेलर, राधे टेलर। बढ़िया बात छै, बढ़िया बात छै, ओकर नहि कोनो बात छै। लेकिन यहाँ कहियो नाप नहि लग देना छै दर्जी के। देखियौ पहिले उहे खसि पड़ियौ, यहाँ के खसि पड़ू। सीधा रहो ने यहाँ, सीधा एकदम, पूरा सीधा, हाथ एकदम सीधा। सीधा। यहाँ की देखै छी? देखबै हम कि यहाँ देखबै? चल। 26 हो। 39। नहि छै 39। पूरा पेट फुलाबै कहै छी। पेट फुलबै तऽ एना कर, पेट फुलो ने एना। आब नहि फूलै छै। लास्टे ये। हँ। चलू, 37। हाथ ऊपर। बाइक नाप लो। बाँहि नाप लिअ एखनी से नहि देखलियै? ए, ई नापि कऽ एतऽ लागलै दूइ। यहाँ तऽ ध्यान यऽ इंची टेप पर, बुझलियै ने? एला। हाथ उठा, हाथ उठा। ए, के पागल छौ तो दिमाग नहि छ? आँय? ए तेरी बला बलो सब माथा पैची करैत रहै छी। बढ़िया नापै छै। केना नापै छै? एकदम जब छाती लऽ रहै नापै के तऽ हमरा के दिम, अपने खुद नापि ले। से नहि, अपने नापि लेबै। कहियो अखनी तक नाप देना छै दर्जी के, बुझबा? हम बुझबै। रेडीमेड पिन्हैत पिन्हैत दिन कटि गेल आ एलियै अपने मने नाप देले। चुपचाप सीधा खड़ा रहो, हाथ उठा के। कहि देलु यौ, हँ। जहिना सबके नापै छै तहिना ने नाप। फेर मत छोड़ो, नहि आबै छै नाप ना, छोड़ो। कतऽ नाप? हट, हट, जा, जा। अरे तेरी वाला। एकर मतलब कि टेलर वाला छै तऽ कतऽ नाप लए लेबै? मनुष देख के भड़कै छी हे। हम लै छियै ने नाप। ले कतऽ ले तऽ नाप आ ओहिना बना देबो, नहि निकलत तऽ अपन जान यार। नहि निकलत तोर मुँह थोड़ उड़ा देबो। हम हाँ। अपना से नापे के तोरे ना अपना से भए जेतै। मुँह के मुड़ी जकाँ थुरि देबो। ये हमरा ए हमरा टोल के पहाड़ी भैया छै एकटा हमर, हाँ। अहिना कलेजा थर थर काबैत रहै छै। डर जंजर सब भेलो जे ना दै छै, फेंक दै छै। 34 इंच, 34। नहि भेलो, हम अपना से लेबो तब हेतो। ओना मे नहि था पाबै छै, तू बुझबे ने करै छै। तू हाथ उठा ने तू। तऽ एक बिंदु ने हाथ देखना पर। हाँ तो कोन चलल छै बौका लोका कदीमा ई टेलर में आदमी ले उठा, हम पाछियो से नहि दै छी तऽ नहि कोनो। वाला के नहि नापबै। ए तेरी वाला तऽ एना कथी करै छी एना? हम अपने हे नहि नहि, चल चल। चल। बड़ा हल्ला करै। हाँ, रोजी रोटी तोर बंद भए गेल तऽ लोग देख ले तऽ तही में नाप ले ने तऽ। हम अपने से लै छियै ना। तोरा आँखिमे कथी फोड़ी फूटल छौ? आँय, मटिया डीप भेल छौ? अपने से केना दोषी लेली? नहि, एकटा बात कहू, तोरा आँखिमे तऽ मटिया डीप नहि भेल छौ। हम नापबै, तू नाप, बात बराबर कम बात छै ने कते तपस्या कए के दै जगह पर नहि एलियै। तू नापह तऽ कम भए जेतै ने हम नापबै तऽ बेसी भए जेतै नसीब तो नसीब वाला जे आदमी होइ छै ने ओ मास्टर बनै छै जे ओकरा सबके नाप लै लए मिलै छै तोरो के बुझबे ने करै छी तऽ तू अपने नाप ले ले सबसे बढ़िया हमर नाप में तो तोर हाथी जोगा खा के गेलै गेल छी लाल ना तऽ तोरा जगह थोड़ी रहबै लेरू जगह पररू जगह आँय तो कतऽ या चल सेंटर देखिए आब हाथ गोड़ नहि उठाबिए से ठेहुन उठे नापो ठेहुन ठेहुन में कथी भेल छौ ठेहुन नाप पर कुश्ती फूटि गेल छौ बात करे ई कोन चल टेलर लगे हॉस्पिटल वाला? कुश्ती फूटि गेल उड़ा फेर तो हे देखी देखी जल्दी ने घिरमा घिन के माही हमर बस से चलते न टेलर वाला बजर खर्चवा कोर फुटा तोरा तो सियल तोरा हाथ। कोच हम दुनु नोच लेतियो हां आ बिल्ला कोच देतियो बजर खर्चवा केहन आदमी छै देखियो यो केहन आदमी छै या एकरा मनुष्य भेटे नहि छै केहन आदमी छै यमदूत लोक आदमी छियै बात ए अपना आप के ई स्वर्ग के अप्सरा बुझै छी अपना आप के धरती का कीड़ा मकोड़ा समझै छी हँ ये तोरा जोका हमरा घर में नहीं छै घरवाली बना फटराल चिटाल बाजी देखै छी हमरो लग छै निशानी देख निशानी अरे घरवाली देने रे छै बना छौड़ा तोरा घरवाली जाइ छौ तऽ हमरा कथी फाटै छै रे कथी देल में पानि हमरा कोनो तोरा बोलै के छै चम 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 हँ? चम करै छी अगला साल हमरो घरवाला भए जेतै हे अभी तो साल नहि। तब ना तबला नाम देखै छी फेर बजै छी कथी बजै छी तमीज से बोल तमीज से ए बजल तेरी में सट्टा सट्टा मन बड़ा ले चल जाइ छौ तऽ हम ना ले, बोलै छी जो जो नहीं सीब जो हाँ नहीं सियाबै गए नहीं सिबी तऽ नहीं सिरै वो तऽ टेलर वाला है नहीं सियै तो एहन का खराब मनुष्य भेलै है सीधा लोग देखी तऽ- सवा हे, हाँ तोरा से नीक आबै छै ने छोड़ी सब मौगी सब लिअ मास्टर साहब हाँ मास्टर भए लागू सब पाछू से लेबा हाँ तऽ कने ले लेतै ने पाछू सँ ओ हम नहि सियै छियै हम खबरदार फेर एको बेर ठीक छै जाइ छियौ जो ने कतौ ने झोल लगतो है कतौ ने तोरा संसद बहुत गहिकी आबै छै हमरा लग कस्टमर जा पता नहि सियाबत हमरा तऽ दुई कोस ने फेर पैदल अपने जा कपार पड़तै में अपने लात मारै छी तऽ हमर की लेबी जो छौड़ा कोना कपार छौ जरल फुटल छौ छोड़ा एहन कोना मिस्त्री पटिया एहन कारीगर खसियाइए कतऽ लै भेट? छी टाइट नहि जेबो फिटिंग ओते ले दूरा। कि लूज फिटिंग ले? ओ तऽ भऽ जाइ छै तऽ भऽ जाइ छै ओ करै छै फेर छोड़ि ले नहि कोनो बात जो केना कऽ दूर हम पैदल जेबै आ ओ छौड़ासँ लड़ाइ करि रहलियै तऽ हम खतुरनिए छै लागै छै भगवान खतुरनिए बना कऽ पठान छै कि हमरा से नहि सियाबै तऽ कथी पिन्हबै जींस बेस्ट पिन्हबै लोक कुर्ती सलवार पिन्हतै एना कहै छै छौड़ा पठा जींस पिन लिया फटला या बेस्ट पिन यौ लिया यौ राजा अरे सुनू ने कहलहुँ की से नहि अहाँ नीके सियै छियै अहाँके मर्जी जेना सिबै तेना सी दियौ कपड़ा लाधल छै हमरा जान के कल्याण छै छठि दीपावली एते दसमीए से भरल छै हमरा लग दसमी वाला के दै छियै दीपावली में दीपावली वाला के देबै छठि में यौ हम तो लक्ष्मी पूजा दिना लेबे करब अहाँके ओहि लेट दिना नहि नहि करब। लेबै ओहि दिन ओहि लक्ष्मी पूजा दिना लेबै ने ओहि 2 दिन पहिले लेबै से नहि यहाँ फर्स्टे कस्टमर हमर भेलियै हमरा दोकान फर्स्टे नहि एलियै अरे से नहि- यहाँ हम टाइम पर दए दए कहिया लेबै अरे सुनू कहै छी कान लऽ ने यौ हमरा जगह खूबसूरत लड़की आयल हता है आइ तक अहाँके टेलर पे सही बात पूछै छियै सही बात पूछै छी बात एक नंबर कहलियै कोन यहाँ से कनिए मिलता जुलता ई सूत तोड़ी के तेल में नहीं आबै छै इएह बात अहाँके कहै छी कनि आँखो मारि ले लेकिन कपड़ा सी दिला हे तऽ यहाँ हम टाइम पर पहुँचा देबै घरो पर कहबै ना आबै लए चलि आबला बाय राजा नाप कनि सरिया के दियौ ना बाबू हम मिला ले छी ने ना ले लिअ ले लिअ ले लिअ कहुना लूजो सब छोड़ दियौ नहीं लेबै तब भाई आब कहियो चलतै अंदाज आब बाज तऽ लगै छै ट्रेन जकाँ ठुठु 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 चलतै ना जा खा लिअ बा हाँ कल यहाँ चलिए भोरे हम बना के रख देबै एकदम आयरन तरन एकटा बात कहू एकटा बात कहू कहू टेलर वाला अहाँके दाँत तऽ बहुत कमाल करैया आ यहाँ के ठोर ये लगैया जना बुझ के बजै रसमलाई टॉप टॉप जना ब्लड कहै छै लहू कहै छै जना ब्लड ब्लड जाओ जाओ जाइ छी जाओ बाय हम तऽ नहि कहब जाय लए लेकिन ठोर से ऊपरे कहै छी हम बैठू ने कतऽ जेबै अखनी लेट भेल छै कोनो से बैठू सीधा अपने अरे सुनू ने गला अखनी सीए दै छी लाटे मे बैठू ने अरे सुनू ने गला कोन देबै गला कोन देबै से थाह यऽ अहाँके बलका दू की चौकुटिया दू की कोन दू नहि दिल वाला देब जे पछाड़ी जे वारे, रहतै वारे, ने दिल रे वाह। पिट्ठी पर दिल रहतै हाय, ने हाय, तऽ हाय, छोरा हाय। सब एने फिदा रहतै हे बेसी बुझलियै? फिदा नहि करियो आदमी बढ़ि जेतै रोड पर ठोकर लागि के छौरी से छौरी के फिदा करे है ल हम जाइ छी बाय नमस्कार हम राम खेलन हम फूल चोबी आ हम अस्मिता आ हमरा दर्शन बाबू बड़ी समस्या ई वीडियो यहाँ सबके मनोरंजनके लेल मात्रे बनेलहुँ हँ। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे, एस एम वन चैनलके अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइतमे बेल आइकन घंटीके दबाइए देबै। आ कहीं कमी कमजोरी भए जाए तऽ अपने सब कमेंटमे लिख कऽ हमरा सब लग पठा देबै, ताकि हमसब अगाड़ी बढ़ि सकिए, सुधार कए सकिए। नमस्कार।